एतबो एहि घरमे करबै तऽ हम ककरो दिल नहि जीत सकै छियै। बाप रे, सदर खान पाइ चाही, पाइ चाही। जतबा देलकै हमर बाप महतारी ओतबे संतोष करऽ के चाही ना। आँय, भात रोटी छै जे संतोष भऽ जेतै, आ एतबे खा लिअ। हाँ, साँझ में हतेक बना देब तरुआ भगरुआ, खूब धोकैस कऽ खा लेब। गै मुखिया, बाप जे कहने छलौ कि मेजमान मरबा पर कथी लए रुसल छी, बड़ा प्रेम साहब के बगल में बैस गेलौ। हाथी लेब कि घोड़ा लेब तऽ कहलक हमर बाप महतारी तऽ गाड़ी कहलियै महींस लेलियै हाथी ने। हमरा पोसऽ के औकात नहि अछि, घोड़े वाला घर छै ना, हाँ से बनेबै, ताहि लए रुसल छलियै। कहलकै कि अच्छा कोनो बात नहि छै, गौना हेतै ताहिमे दऽ देबै। गौनाके तऽ 5 साल भऽ गेलै गौना के। एते दिन में तऽ अहाँ कमा नहि रहिती ओते पाइ, या पाइ ओहि पाइ के दुआरे अहाँ एते दुश्मनी हमरा नैहरा से लऽ रहल छी, कोनो तुक भेलै? बनरा बनरी के नाच देखै छी, देखने छी ना? आँय, एकटा डुगडुगिया बजबैत रहै छै आ बनरनिया नचैत रहै छै, आ लोक सब पाइ फेकै छै, चल तोरा बनरिया जकाँ नचेबौ। हाँ, डुगडुगिया बजेबै आ खूब अहाँके रुपैआ। इहे एकटा बचले यऽ, एकटा इएह बानर बना के बचलै। हमरा नचाय। घर चुबै छै। एते दिन कहलियै कि कम से कम ओहि पाइ के बिसरि जाउ, दहेज वाला पाइ ककरो राखल रहै छै? आँय, हमरे कोनो चीज के गाम लगा ना दिअ, हमही काज करब आ पैसा अहाँके कमा के दऽ देब, लेकिन ओतऽ से उम्मीद आब नहि करू, हमर माय बाप गरीब छै। बिसरि जाउ, ठीके कहलक, ई बात पहिने कहऽ के चाही ना। अपन कमायल पाइ तऽ रहबे नहि हाँ। करै छै, आ दहेज वाला पाइ राखल रहै छै कतौ? एकटा बैग लऽ ले, हाँ एहिठाम से चलि जो, माय बाप के घर पर रहिया, तखन बिसरि जेबै। की आ उड़हरि के आयल छी कि चलि जइयै टांग उठा के? तऽ पाइ मरबै जे एतै जीबै नहि तऽ जे पाइ गछने छौ कथी छलियै गै? तऽ कहैया ना जे आइ न काल्हि देबे करब, जहिया भऽ जेतै ओकरा दऽ देत। चचरी पर चढ़ि ओहि जेबै। पाइ चलते सब दिन घर में नहीं कुकरो नहीं, करै छी। चचरी पर हम चढ़ि जेबै, 4 आदमी कन्हा लगा कऽ लऽ जेतै हमरा, तऽ फूकि अहाँके देतै। बुझाइए कि एते जल्दी अहाँ चचरी पर चलि जायब कचरी खाय, तऽ अहाँ कमा के ओते पाइ उपार्जन कऽ लिअ, ओहि भरोसे नहि रहू। नहि, ओहि भरोसे, ओही भरोसे रहबै, ओही भरोसे रहबै जे ओ जे भेटतै ना तऽ घर बनेबै। कनी पाइ छै। कतौ सुनलियै दहेज पाइ से घर लोक बनबै छै? आँय, दहेज पाइ से घर बनबै छै? नहि, ई उमर में बियाह बहू भऽ के गेल से तेल बनबै। लगबै लए पाइ लै छै, जे बहू जे कहतै जे खूब चिकन चिकन जे छै से हमरा सामान तऽ बुझाइए आनि कऽ पहिल दे। की कनिया अहाँके एहि ए, सबके दुआरे जहन अहाँ उठा चुपचाप लेलक। मुँह बंद केने रह, देखै छी बरमंडल, एकै लाठी मारलियौ ना, एकै लाठी। सब दिन एतबे खेला, सब दिन सब एतबे दिन खेला, एतबे दहेज के खेला। पाइ, दहेज के पाइ। दहेज के पाइ। अपना देह में नहीं, ओ दहेज के गुनाठी पाइ। लागली कमा के ओकरा उपार्जन दहेज करऽ। के पाइ नहि कहने छलै जे मेजमान अपना मोन सँ। तऽ अपना हम मन से करै तऽ अपने मन से देत हैं? ना। लेकिन हम की जाने गेलियै, हम की जाने गेलियै आ कि ठकहरवा के बेटी आबै छै तऽ के माय, के माय, के माय, घर, के माय, ठकहरवा के घर में आबि जेतै, घर में। कोन पुट्टा गाड़ी पुर जेतै? कोन पुट्टा के लूल्ह लांगर बना देबो, तकरा बाद बाप पाइ लऽ कऽ एतै। आ वर्षा होइ छै, चुबै छै। हाँ, गे तोरा बिछौन पर नहि ने चुबै छौ, तोरा बिछौन पर, हैं? तोरा बिछौन पर चुबै छौ। दिक्कत में तऽ हम रहै छी। मोट सोट छा खा खा कऽ भैंस भेल छा, पलंगड़ी छोड़ि देने छियौ तोरे ला, हम पटिया बिछा कऽ नीचे मे हमरा ओंघराइत बाप रहै मतारी छी। के देल पलंग के ही बनवा देने छी, हाँ, सब लड़का के। तही ला देलको पलंग, एहन पलंग देलको जे 2 प्राणी नहि होई, एकै प्राणी ओंघराइत, हमर बेटी ओंघराइत रहत। हाँ, ओंघराइत रहत। बाप के फोन कऽ कऽ कही नहि तऽ डेली के खोराकी हम बढ़बैत जेबो, बढ़बैत जेबो, जेना बोखार बढ़ै छै ना। हाँ, एम्हर काल्हे रहियै फोन केले, अब रोज रोज फोन कऽ के एकेटा बात एकेटा गीत कते गबैत रहियै। भरि दिन में 100 बेर होतै, 100 बेर करी। जहिया होतै तहिया देबे बोखार लगै छै, फीवर बढ़ै छै तऽ 100 बेर दवाइ खाइ छै ने, ठुसि ठुसि कऽ खियेलक। तहिना मारने जेबो, बोखार बढ़ल जेतौ, बढ़ल जेतौ, तैं तैं फीस भऽ जेबै। बस कहि देलियौ। कहली पाइ पाइ पाइए देखले जन्मल है बुझाइ बुढ़वा। बाप रे बाप, वर्षा भेलन जाइ छी आरी देखे ला, बाप रे बिच्ची में बाप, लग गेल पाइ पानी। पाइ। रे छौड़ा। हेलो। हाँ, की? बौआ, तोरे आशा तकै छलियौ। की कहै छै? तोरा आरो कोन मकसद रहतै खोजै के? पैसे के मकसद न रहतै। धुरे गधा भी पैसा भी वर्षा भेलन हमरा आरी में पानी लगल है कि नहीं देखे जाय छै। आरी कटल छै ओकरा बान्हि देबै तब न लगतै पानी। तो सब पाइ छोड़ देबो। पाइ कहाँ छोड़बो, वएह धान उपजतै तब न तोरा देबो। ओ धान उपजतै तब चाउर ओकरा बना कऽ दिहे पाइ हमरा। तऽ वएह चाउर कुटेबै धान बेचबै। पाइ रखबै कि देखबै बोल न। कथी देखबै? जो जो हम पाइ रखबै त तोरा हेजा के बीमारी धरतौ। हेजा के बीमारी धरे पैसा लेने छै तो पैसा लेबै कि हेजा बीमारी क्या करै छै रे? हैं हैं त तू जाबी टाइम पर तब तो कोई कर्जा धारने रहते ना गाड़ी दे है, कर्जा धारने वाला गाड़ी नहीं दे। ओ से मिठान मिठान गाड़ी देबौ रे रे चांदी पर के क्या सूर जत गाड़ी सब पाक दे बिहान नहीं पाक जाए बिहान नहीं होई बुझली कि नहीं? बिहार त एबरिए ठीक ठाक भेले बुझली। ओ सर करिया हो जाबे रे हरिया के पेली सन के हो जाबे रे। कर्जा लेबी त कर्जा कर्जा लेनी छ त कर्जा लेबी रे गाड़ी क्या दे छी? त पाइ नै देबी त एनते गाड़ी आइबौ एनते सतौना पुर का के रोज उठाइ देबौ पैसा। सतौना पर तब पैसा लइए लेते रहि जे रे पाइ लेबौ रे आ गाड़ियो आइबो करबो जाले नै देबी ताले गाड़ी देख छी का दो हमरा हमरा के मार बुझली कि नै? ना दादा पर गेला ना रे हिया पर दो का आदमी पर कबड्डी खेल जाबो। खेलता खेल रे ना मैं बगला बगले ना दो का ए पानी में बगला छ त वर्षा भेल मछली में खेबे ग मछली खेबे कि हिया लड़ाई करे ला आइल हन। मैं अब चढ़ा बना के रखनी तो घरे में चल तू जल्दी के रे पाई नहीं चल तू रे पाई ना नहीं देबो पैसा नहीं देबो रे पाई नहीं देबो नहीं देबो पाई नहीं नहीं देबो हट हट रे दो हिया पर मत देबो रे तू रखे तू रखे तू रखे रे छोड़ा रे हट रे। अरे उठा रे अरे पाई नहीं देबी रे हमरा से तू लड़बी रे पाई नहीं देबी रे एक हाथ के धरी टूट जतरा दिया पता से लगल जा छी। हां आ से कपार फाड़ आ तो आर ने पैसा देबो गोरा हम फैस जा गधा। हां हम फैस जेबे तोरा हाथ को टूट जतौ। हम पाई देने के कादो में भादो खेला देबो त खेलबे करिया भादो आया हमरा खेतिए में आया। हां बाप के बेटा में 1 महीना में पाई दी आ तू बाप के बेटा है त ल लिया। बाबा एक तुझ पे ओ काका तोरा बियाह करबे ते बेर में खुशामद तू करहा जे हमरा बियाह करा दे बियाह करा दे आ जब बियाह करा देलियो तो कनिया के मारे छा दिन रात मारे पीटे छा लड़की के। बेसी बदलाते देखै छी लाठी मुंह में घुरा तू संभाल के देबो त लाठी तोड़ के पुआरा तू बियाह करेला है बियाह करेला कि ढेका खोल के छड़े पे गेला ढेका खोल के छड़े पे गेला हन। हां एते के बियाह कर ले गांव घर में त तकर बहु बसलै आ तू एकरा बसाबेला नहीं चाहै छ जब नहीं क्षमता छले त खेला बियाह केले नहीं तू त चाहते नहीं छले कि बुढ़वा के बहु बसे। हम बुझली ना हम जब नहीं चाहती तोरा बियाहे नहीं करतिया तो अपना फायदा के लेल हमरा बियाह करेला। बुढ़ारी में एकटा बियाह भ गेल ऊपर से दहेज मांगे किया देता बियाह लड़की भेट गेला उहे बड़का बात है आ दहेज ला मांग करे। जब ओकरा बाप के नहीं ओकै छले त किया कहलक किया कहलक हम मांगने छलियै। अरे ओकरा लगले जे लड़का कुमार है कुमार नौजवान है बाद में पता चले कि लड़का बूढ़ है तो बूढ़ पर कथी बूढ़ छै रे ए ऊपर से बूढ़ छै तर से जवान छै अपने आप के जवान कैसे नहीं होते मोछ दाढ़ी पाकि गेला मोछ दाढ़ी पाकने बूढ़ भ जाइ छै लोग रे। एखने जे रंग लेबै ना त जवान भ जेबै। आब अपने आप के जवान केला से नहीं होय बुझला ना गार्डन में का घेग बन नीक जका लड़की से रख नहीं त एना जे मारे पीटे छै। हां कहीं लड़की के कुछो भेलै त सोच दा तोरा पर केस हो जेता दहेज के खिलाफ दहेज प्रथा के खिलाफ तोरा पर कानूनी कार्रवाई होता। आ जाइ छै ना हां त नीक जका जे छै करुआ तेल में लहसुन अथी गरम क क हां आ नीक जका जे छै से ऊपर से नीचा तक डेली हां ओकर नुआ साफ करबै हां नुआ साफ करबै सब किछ करबै देह जाय देबै तखन नीक जका भेल। एकटा घर झोपड़ी के बनेन छै एते बारिश भेलन घर कहां कथी ला कोठा वाला क देते ने बाप कोठा जयंती का त कथी करबे करती का तो बाप में गरीब छले त हमरा गरा में फसरी लगा देले फसरी ने एक त तोर बियाह हो तोरा पार उतार देलिया पार उतार देलिया जेना इएहटा हमरा पार उतार लेथा रे कते लड़की वाला जे छै ना। हां तोरा खुशामद करा खुशामद बाबू बियाह कला बाबू बियाह कला एक त ओनाहितो लड़की के अकाल पर छै त हम कहै छी जब गछने छै हां आधा हमरा दऽ दो आबू नहीं देता एगो रुपैया नहीं नहीं देतै बुझला ने। आब कहलकै जे अगर हमरा बेटी के मारतै पीटतै हमरा त कहै के छल हम तोरा कहि देली अगर तू ओकरा मारबा पीटबा त सीधे थाना पुलिस लऽ के तोरा घर पर एता आ दहेज प्रथा के खिलाफ तोरा कानूनी देखी ढील मारऽ वाला दवाई होइ छै मूस मारऽ वाला दवाई होइ छै है अनाज में दै छै से मारऽ वाला होइ छै सब किछ होइ छै है त मनुखो मारऽ वाला दवाई होइत हेतै। हां तै के मतलब तू मारि दिहा तेना के खुआ देबै पूरे गांव में सबके पता चलि गेल हा कि तू दिन रात मारै छ तू ओकरा मारै छियै दिन रात मारै छ सबके पता अगर कुछो भेलै तोरा त नीक नहि अगर मान के चला बोखारो से उमरलै त फिर तोरे गर्दन में फंस लेतौ से याद रख ल तू बज्जर खसतौ तोरा टाटी पर क जेबे। हां पूत के आँखि नहि देखबा रे साथ की कहने रहे काकी बुझै छी अंगनो में छथिन काकी काकी के छी? अरे के छी निकलथिन तहन न देखथिन, आवाजो से नहि पहचानै छथिन। हाँ छी बैसु। हाँ कथी ला सामान भेजने रहथिन? ई त पूरा बाड़ी में समय टान के रखलियै या और यानी छुए छै से पानी पानी भेल छै। ओ बैसो आ की करथिन, जहाँ घर छै ओएह में रहती से कहो की करथिन। दिन गुजारा कइए रहल छी कि नहीं कर रहल छी, तैयो त की जानते छै दसते छी। की भेलन से? आइयो बुढ़बा मारलक सात गदा के। कथी ला मारलक न बुढ़बा? कथी करै छथिन ई बुढ़बा के? एगो बात कहियो, बियाह दान भेलै त बुढ़बा कहलकै कि पाई कौड़ी नहियो देतै त चलतै। हाँ। तैयो गाभिन महींस जे भेलै पाई कौड़ी देलकै। आ बाबू हमर कहलकै मरबा पर की जे 50,000 रुपैआ आरो जहिया हमरा होय तहिया दऽ देब। त सकारलै त जहिया मन हो त अपना मने सकार नहि छै, अपना मने दऽ देतै कहियो की। हाँ। अभी जबरदस्ती कहै छी तो पाई जो आ लऽ के आ जा, त जबरदस्ती कतौ टपकै छै पाई जे गाछ छै डोला देथिन आ चलि औथिन। ओहि पाई दुआरे हमरा बहुत नतीजा करैये घर में। से उ काका नहि बुझै छथिन जे कतऽ से देख त गरीब रहन my बाप तब न बुढ़बा से बियाह केलकन, से कहत पहिले। आइ जे सुखी संपन्न रहितन त नहि न करितन बुढ़बा से बियाह, तब त कोनो लड़का नीक खोजि के बियाह दैतन, से कहत पहिले। जिम्हर से आबै छी तिम्हर से मुँहे देखैत रहै छी कि मीट किछो बजतै, आ जखन तहन उ 50,000 रुपैआ के चलते हमरा पाई मांगो पाई मांगो, आ ओहि दुआरे कतौ काजो पर नहि जाइ छी। देखियौ उएह पाइ लऽ कऽ सबटा कऽ लेथिन। कहै छी 50,000 देबे करतौ बाप महतारी तऽ कमा के की करबै, से कहै छी। काका के मोन अगधा गेलै हन बुझलखिन। सौंसे घर में डेकची रखने छियै, तसली राख देलियै, तकर बाद कटौती सब रखने छियै, चुऐ छी पूरा बाड़ी में से माटि डालि के करतै। आ पाइ कोनो छै नहि, पाइ लऽ कऽ कथी करथिन? घर बनेथिन से नहि होइ छनि, आँय सुतै रहै छथिन आ देह पर चुऐत रहै छनि, पानि होइ छै तिनका बड़ नीक लगै छनि। परसू 5 क्विंटल गहूँम बेचलै, पाइ रखने छी, देखियौ किछो नहि करै छी। कथी करतै? सारा पर लऽ जेथिन लादि कऽ पैसा। कि हिनका से जे बियाह केलखिन बुढ़ापा उम्र में, एहि दुआरे ने बुढ़ारी में जे की जे हमरा मतलब बुढ़ापा के सहारा। हमरा तऽ साफ के हाल में मोन होइए जहर माउर खा के मरि जेती। जहर कैला खेती काकी, जो एहन बात नहि कानत नहि बुझलखिन। जहर माउर खेती तऽ दुनिया में जीवे नहि करती तऽ की देखती, से कहत पहिले। बात कहै छी my बाप के कहला सब दिन एक एगो बात ला फोन करिए हम ना, ई बात ला कैला फोन करथिन से पहिले। ओ तऽ एगो टेंशने हेतन ने हिनका माँ के, से कह सुनथिन तऽ की कहथिन? हुनका ई दिमाग नहि छै। सोच ना भेंट हमरा भेंट हेथिन नहि कहलखिन ना तहन हम कहबै। हमर नाम नहि कहबै। अच्छा हिनकर नाम नहि कहबै, पूरा गाँव हल्ला छन। ठीक कोनो जे अंगना में जे हल्ला करै छथिन तऽ केओ सुनै नहि छन, रोड पर के घर छन, से पहिले कह जाइ छी काकी। बुझलखिन हिनके दुआरे आयल छलियै जे कथी कहै छलथिन नहि कहै छथिन, से घरे देखै छथिन कते काम रहै छै। हमरो बात मोन नहि लगैत रहै छै ताहि दुआरे समाधि देने रही। तऽ ठीक छै फेर एबन बुझलखिन, जाइ छियनि अभी। हमरा किया पाप चढ़त? हम कुकर्म केलिन कथी केलिन जे हमरा पाप चढ़त? एक तऽ घंटी काका के बुढ़ारी में आबि के तू बियाह करेला करे ने छ तू ना, आ ओकरा जे कनिया रोज गाड़ी बात दे है गुदाने ने एको रति बुझल है, से तोरा एको रति समझ में नहीं आवे है। कनिया गाड़ी बात दे है? अरे दुन्नू बुढ़बो आ कनियो हम तऽ सुनलियै बताब त अतेक वर्षा में लड़ाई करै छलै उ। हां त लड़ाई करतै ना, देखी त घर चुए है त लड़ाई नहीं करतै। घर चुए ला लड़ाई भेलै हन, कहे दहेज वाला पैसा के पैसा दिलबा। बता कालू, एक त बुढ़वा के बियाह नहीं होय छलै, बुढ़ारी में बियाह करा देले केना झाँप तोप के। आय ओकर my बाप कहलकै कि जे लड़का होतै नौजवान यंग होतै त हम देबै, ओहि समय नहीं देलकै, कल के बाद में देबै। मतलब बूढ़ देख के बुढ़वा भ गेलै ओकर दामाद त कतऽ से देतै रुपैआ? त गछ के बूढ़ रहे जवान रहे गछ नहीं रहते त देते ने, गछते त कतऽ से देतै? रहते तब ने देतै, गरीब आदमी। हमरा त लगे तू ही चढ़ेने बढ़ेने छ ओकरा my बाप के। हम कथी चढ़ेबै? हम त कहलियै छल देने, गांव के आदमी छ त गांवे के सपोर्ट करबहक। हम त सपोर्ट करबे करै छी। बुढ़वा अगर नीक जकाँ रखतै, मानतै, प्यार करतै, घर द्वार बनेतै त हम कहबै ओकरा रुपैआ दे दै ला, आ नहीं त अपने नहीं देतै। आ नहीं देते दहेज के लिए प्रताड़ित करे, दहेज प्रथा के खिलाफ ओकरा पर केस होते बुढ़वा पर, आ बुढ़ारी में जब चक्की पिसते जेल में तब ओकरा पता चलते। त ई बात के ने समझाब छ? हम समझेलिए, हमरा भेटल रहै, भेटल हम समझेलिए। आब नहीं समझते त हमर की लीला की लात हमर? त तोहर का नाम होत रोज होते रहे झगड़ा लड़ाई से ना होइत रहे, त ओइसे हमरा कोन टेंशन। हम समझा देलक, समझ ले त ठीक है, नहीं समझते थाना पुलिस त बुढ़ा के उठा थाना पुलिस की है? ऐसा काकी के my बाप के पठवाबहक आ कहते हियां आबि के फैसला क लेते। ओ कह हम नहीं आयब, हम सब बैठलू नहीं छी, हम सब इज्जतदार घर के छी, गरीब छी, इज्जतदार छी, हम समधियाना नहीं जाइ छी, हमरा सब में समधियाना नहीं। बताओ गांव घर में ना झगड़ा से तोरा नीक बुझाय है? त हम त समझलिए ने, तू सब जाके समझा दही बुढ़वा के। से त मिलते त समझेबे करबे। ये जो ना किया करै छ, बहू के अगर बसाबे के त नीक जका रखा, जे जे कहता से से करहा, आ नहीं बहू के बात मनवा त एगो बुढ़िया उड़ेरे गेला, इहो मोगी उड़ेर जेता। त हमरा त लगे छोड़िए नहीं कहीं दे, देख जना चाल चलन बुढ़वा के है छोड़बे करते। एक तऽ बुढ़ारी में घिउ ढारी भऽ गेलै उहे बड़का बात हम करवा देलियै झाँपि तोपि के हम तऽ पुण्य के काम केलियै हम कथी ला पाप करबै जे हमरा पाप लिखत आ कतऽ जाइ छै इधर जाइ छियै इधरे गाम तरफ खेती देखे बारिश भेलै बुढ़वा के बियाहो भेलै हन हमरा गर्दन में फसरी लगा देलक कथी भऽ गेलन कथी फसरी लागि गेलन गोर लगै छियन कथी गोर लगबा कथी गोर लगबा गोर लगलियन तऽ कथी दुश्मनो के आशीर्वाद खुश रहन बुझलखिन खुश रह हम तऽ अपने दुखी छी तऽ तोरा की आशीर्वाद देबह हम कथी दुखी छथिन कथी भऽ गेलन हिनका हैं ई जे मंगला अछि मंगला हां भगवान एकरा नीक नहि करतै कनिया कथी लगा पढ़ै छथिन एकदम नीक नहि करतै अखन तऽ धिया पुता नहि भेलैया नहि भऽ गेलै 10 साल 15 साल बियाह के हां नियत ओकर नीक रहितै ना तऽ 15 साल में कम से कम 2-4 टा बच्चा भेल रहितै ई लोक के ठकि ठकि के बियाह करबऽ वाला काज करै छै लड़को वाला से लेलक आ लड़कियो वाला से लेलक आ लड़का वाला के गरा में जे छै से एहन लड़की बान्हि दै छै जे लड़की ओकरा लायक नहि रहै छै हमर बियाह मंगले करेने छलैया एहन मौगी कऽ देलक कनिया नहि पूछ दिन राति मतलब की नहि करैया एगो चीज सुनत कहै छथिन मंगला हमरा बियाह करा देलक उएह मंगला छलन काका जे बुढ़ारी उम्र में बियाह करा देलकन जे बुढ़ापा के सहारा होतन बुझलखिन बात सुनत दाँत नहि पीसत जे कहै छियन ओ चीज सुनल करौत आ घरेयो गेल छलियन बुझलखिन काकी के मारे पीटे छथिन दहेज वाला पैसा जे बाकी छै आइ जे हुनका माँ बाप के से पैसा रहितै तऽ हिनका की कहै छै नीक नीक लड़का खोजि कऽ तखन बढ़िया कतौ बियाह कऽ देतै बढ़िया सुनत पहिले लेकिन हिनका सनक बुढ़वा के जे बियाह केलकै से जाय ओकायत नहि रहै तै कि ने अच्छा ई सोचै छथिन एको रति नहि आबी जे मारे पीटे छथिन कतौ भागि पड़ा जतन फांसी लगा लेतन जहर खा लेतन तऽ फँसि जती से पहिले कहत कते बड़का केस हेतै फांसी लगा लै छै भागि जाइ छै है कठजीव छै सबटा पाठ ओकरा माय बाप पढ़ा कऽ पठेने छै अच्छा कि कतबो मारतौ तू हमरा एहिठाम नहि अइहे पाइ नहि दै के छलै तऽ गछलकै किया तऽ सुनत ने एगो चीज है बूढ़ बुढ़ इहो छथिन कतेक बियाह दान करेने हेथिन जे गछै छै लोक दैये दै छै हिनके से पूछै छियै नहि दै छै सब नहि दै छै बुझलखिन नहि दै छै हमरा बियाह में 50,000 रुपया बाकी रहै आ नहि देलखिन तऽ कहाँ मारपीट खून कऽ देलकै हमरा सब खून कऽ देल तो सब खाली बढ़ावा दऽ रहल छह एहि चीज के तो सब बढ़ावा दै छह घर बसबै के हम सब कोशिश करै छियै बुझलखिन जे घर नहि बसबै छह घर तोड़ा के कोशिश करै ना जे बुढ़ारी में जे बियाह केलखिन तऽ बुढ़ापा के सहारा जकरा देखियौ सब हमरे दोख देत हिनका एहि दुआरे कहै छियनि जे मारै पीटै छथिन आ पाइ लए मारै छथिन बुझलखिन कथी लए पाइ लए अपने कमेथिन कटेथिन तऽ ओतेक पाइ हिनका कते भऽ जेतनि से नहि ई सोचै छथिन एको रति से पहिले कहत अपने कमेथिन बुढ़ बुजुर्ग भऽ गेल कमाइ नहि छै कमाइ नहि छी हम तऽ कमाइ छथिन तऽ पाइ के हिनका कमी छनि नहि गहूँम बेचलथि अहूमे हिनका पैसा भेलनि से पहिले कहत तो सब वही लए जाइ छै हमरा अंगना में एहि सब अही लए जाइ छै लोक जाइ है तऽ लोक बुझै नहि छै हमरा घर में फुसुर फुसुर करै लए घर तोड़ै लए घर तोड़ै छै पाइ लऽ ले तऽ मांगे जाहो तऽ सब एनो जुलुम होइ छै दहेज पाइ लेतै यौ यौ बुआ यौ कतऽ जाइ छियै भागल आ ई बड़बड़ाइत कथी जाइ छै से कहू पहिले दू कनिकबा से पाइ मंगलियो झगड़ा कऽ लेलकै तऽ पैसा लेने छलै अहाँके कनिकबा नहि देलक लऽ कऽ अहाँ एहिसँ परेशान छी आ हम ई घंटी बुढ़वा नहि छै हँ चिन्है छियै की भेलै बुढ़वा के की हेतै बुढ़वा के देखै छियै बुढ़ारी उमर में बियाह केलकै एगो घरवाली भागि गेल है तऽ दोसर बियाह केलकै हन ओ जे नहि बसलै तऽ आ ओकरो देखियौ मारपीट करै छै किछु दहेज के पैसा बाकी छै बुझलियै एक तऽ बुढ़ारी में बियाह भऽ गेलै सएह बहुत भऽ गेलै आ तब बुढ़वा कहै छै हमरा दहेज दै लए आ दहेज जे नहि दै छै तऽ ओकरा मारै पीटै छै वएह ने से जे कहलियै हन जे काका हिनका कथीके कमी छनि अपने कमेथिन आ अपने सबटा लऽ लेती से पहिले कहू ताहि खातिर बुढ़वा हमरा कहै छै तूही सिखा दै छहक तूही चढ़ा बढ़ा दै छहक बुझियौ हम केना सिखा बढ़ा देबै ने तऽ सबके खराबे लगै छै तऽ छोड़ दियौ वएह ने हमरा है लेकिन देखियौ बौआ की जरूरी ने आइ मारै पीटै छै आ काल्हि भने जे किछु भऽ जेतै भागि पड़ा जेतै कतौ तऽ अपने गाम के से बुढ़वा ने सोचै छै से बुढ़वा पाइ के रखल आदमी छै बुढ़वा सोचते रहै तऽ बुढ़वा कहाँ से कहाँ गेल रहत वएह ने कतेक लोक के होइ छै जे कतौ से मने किछु कऽ कऽ हमरा पैसा भऽ जाय गलतो काम केने आ की कहै छै इज्जत के नहि लोक ख्याल देखै छै आ बुढ़वा जे बूढ़ भेलै आब तऽ इज्जत देखतै कि ने से कहू पहिले आब कोनो का पाइ के कमी छै दू प्राणी छै कमाइत रहै ठीक छै जाउ समझा देबै हमहूँ जाइ छी घर ठीक छै माथा खराब कर गौआ के कहै छै गौआ के अब मैया सब अबै छै अंगना में मैया सब दादी सब तकरा ए निकल बाहर निकल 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 मंगला कहने छलियै कनि सेवा बर्दाश्त करहक। हाँ तऽ कहलियै कनि जाइ छियै। हाँ गाँवो सब कहलकै जे कनियाके कथी लए मारै पीटै छियै, कनि सेवा बर्दाश्त करै लए। तऽ कहलियै जाइ छियै कनि बढ़िआँ जकाँ सेवा बर्दाश्त कऽ दै छियै, कियाकि पाइ तऽ नहिए भेटत, पाइ तऽ नहिए देबही, पाइ नहिए देबही, पाइ तऽ नहिए देबही ने, तऽ पाइ नहि देबै जेम्हर जाउ सब ठाम एकेटा बात। हाँ बिसरि जाउ पाइ के, बिसरि जाउ। जब बिसरबे करबै तऽ तोरा साफे के बिसरि जेबो ना, गड़ामे उतरी लऽ लेबै आँय, तखने ने बिसरबै, आ नहि तऽ डंगबै तऽ रहबै, डंगबै तऽ रहबे करबो, डंगबै तऽ रहबे करबो। बाप के औकात नहि छलो, गसि लेलकौ, गसि लेलकौ। गई घोना पसारै छै, घोना घोना पसारै छै, घोना। ओना तऽ घरसँ निकलबै ने। अरे मैया सबके कहने फिरै छै, मैया सबके ककरो नहि कहै, दादा सबके कहै छै। के माना केने छलै ना कऽ के नहि मारा, कहियो देख देख देख। हे हे बुढ़ा, हे बुढ़वा सठिया आ गेला कि दिमाग में तोर खराब भ गेला हन? हां दिमाग में खराब भ गेला तो त बजबे नहि कर, फेर ओकरे देख अंगुरी तोड़ देबा। पुलिस के डर देख, पुलिस के देखी, पुलिस के डर देखै छला। आबै ह आबै ह, फोन हम कह देलियै, हमरा पता छलै कि तू ओतऽ से निकलबा तऽ फेर तू एकरा मारबा पीटबा। आबै ओकर my बाप एक जी पुलिस लऽ के जब हथकड़ी लगेता ना जेल भेजेता, बुढ़ारी में कष्ट काटैत रही है। तऽ अपना घर वाली के के शासन नहि करै छै, शासन करै छै। ई कथी है, कुचाल चले है? हैं कथी गलती करे है हो? छड़ा मर्दवा रखने है जे शासन करै छ तू, कि खराब है? बाप रे बाप, पूरा गांव घिना देलक है। घर वाली के मारते तऽ पुलिस एमे कथी करतै? पुलिस केना नहि करतै? दहेज के लिए तू प्रताड़ित कर छ, मारे पीटे छ। एहिमे दहेज के बात कतऽ से? दहेज के बात है, तू दहेज के लेल मारे छ। है बोरिया बिस्तर लिअ, चलू चलू, हम नहिरा दऽ आबै छी। आ रहल है पुलिस, एकरा हथकड़ी लगे तऽ घसीटे तऽ लऽ जेतै। पूरा गांव में जे तू कहबै का कहलाई छ ने, सब तरह निकलता। के कहलकै पुलिस के? के कहलकै? हम एकरा my बाप के फोन कऽ के कहलियै हन, हमरा पता छलै कि तू सुधरे वाला नहीं। बियाह तू ही करेला, एगो तू ही लगा। हां त अगुआ जब रिश्ता जोड़े के बात जाने है त ओकरा तोरहु आबै है। घर बसना या घर उजड़ना दुनू काज करे अगुआ। नहीं नहीं एकटा बात कहता, बाप रे बाप, नहीं त नहीं आब के लोग के बियाह करली है पूरा गांव घर में केना रहै है केना बसै है जे कोनो कानो कान नहीं जानै है। आ ई बुढ़बा एकरा त और एते सुंदर बहु मिले है, नीक जका के रखती के धूप अगरबत्ती देखैते, दुनू पति पत्नी में प्रेम रहिते, हंसैत रहिते, खेलैत रहिते। चलू ना चलू, अहाँ बेग उगलियै, चलू। कतऽ जेतै? कतऽ जेतै? नहिरा जेतै। कथी लए जेतै? से पर रहबे नहि करतै बुढ़वा भतार पर, कथी लए रहतै? दिन राति मारि खेतै। ऐसे नीक है जे रान मसमात रहतै, लेकिन सोहागी नहि रहतै। एकटा हम गलती कऽ देलियै जे तोरा एहने बुढ़वा से बियाह करा देलियै। हमरा जे पता, हम कहलियै बूढ़ पुरान हेतै कम से कम प्यार मोहब्बत ज्यादे करतै, बुढ़वा सबके ज्यादे तजुर्बा रहै। हमरा की पता कि जुअन को से बत्तर निकलतै बुढ़वा। चलू ना, कथी लए कहने छी? चलू चलू। कतऽ लऽ जाइ छी? कतऽ लऽ जकर बाप में आ रहलै पुलिस लऽ के। नहि मना कऽ दियौ ना। अब कनी कनी सन बात ला अहाँ थाना पुलिस करबै, ई सब गाँवमे केना बदनामी हेतै? माफी मांग, कहियो कनिया के गलती भऽ गेल तब हम बुझब। अच्छा ठीक छै, हमरा से गलती भऽ गेल। हाँ आब बुझि गेलियै ना, आ कि अहाँके my बाप पाइ नहि देत, हम आइके बाद जे छै से हम एक बेर अहाँके पाइ कौड़ी ले एक बेर नहि कहब। अरे कर्जा नहीं ने लेने सरकार नहीं ये खुशी से तो जे इंसान अपना कमाई से नहीं कुछ कऽ पेते ओ दहेज के रुपया लके कथी करते? अपना प्यार पर मर्द में लोग जन्म ले, लेकिन अपना कमा के सब कुछ कर दू। दहेज वाला रुपया लेबे नियते नहीं चलि जेतै। अच्छा ठीक छै, हम तऽ ओना काज नहि कहियो केलहुँ हँ। हाँ लेकिन आब जे छै ने हम एकरा कहियो मारबै नहि। हाँ आ चौके पर जे छै ने मुरही कचरी के दोकान खोलि कऽ हम इहो रहते हम दुनू प्राणी करब बिजनेस। घर में समोसा बना दे छानि देता, अहाँ छिट्टा में पथिया में लऽ के जायब चौक पर बेचै लए। आब नहि हेतै, कनि मना कऽ दह। अच्छा ठीक है, हम फोन कऽ दै छी, हम जाइ छियै, मना कऽ दै छियै घर, मना कऽ दह। दुनू गला में गला भेट मिला। अच्छा अच्छा नहि ठीक है, हम जाइ छियै। चलू चलू।